हमर सुख देखले न जाय। हम नीक करै छी तऽ देखले न जाय। जो न तोही ऐश कर, तोही घर में रह। ए अम्मा जी हम वहाँ पर छोड़ देली तऽ रोड पर एली देखबे ला छड़ा मत के। हाँ देखबै लेलिए तऽ कथी वैसे हमरा देह नहीं जर। अम्मा जी अब उ रूप हम चेंज कर देले बानी तऽ माइंड भी चेंज कर दे। कैले करबै से हम नहीं करबै माइंड चेंज। रुआ हमरा छोरी बनेबा। रउआ अभी मौगी बानी, छोरी कैसे बना दी? नहीं हमरा छोरी बना देबो तऽ ठीक छै, आ नहीं बनेबो तऽ हम दोसर धमीवाल दै छियै, कहबै हमरा 18 साल के छोरी बना देल। ए दोसर धमीवाल हमरा हाँ। एते पावर केकरा रहतै? उ हम ही कऽ सकै छी। नहीं रहबै हम, भरि दिन छिछिया आबै छोरी बन के आ रात के मौगी बन के घर में रहबै, तब तू केना हमरा अथी कर देबो चेंज? माय के दिमाग ओना न चेंज करे पड़ी, कोनो टोना ही से चेंज करे पड़ी, न तऽ छोरी वाला दिमाग रहे। देख के कहीं का नहीं तन कनिया। हाँ अम्मा। हम एहिले कथी लए छी बैठल? घर में तो बुझाइ अथी सुखबै छली ना गहूम। हाँ अम्मा जी हमहूँ तो भूल गेल। चल चल चल। आई है रोड पे बैठल छी, तोरा एकर दीदी मांग नाम के छी ने नुआ लाना के पार पे बद्दी मांग चल। पूरा तब से दिमाग बुझा खुलि गेल। के दैया ये ना ये ना सुनू ता। ए ए ए ने सुनू ना। ये ना सुनू ना जा। एहि गाँव में अहाँके पहली बार देखै छियै। दोसर गाम से आयल छै अपन रिश्तेदार लगे। रिश्तेदार? हाँ? के दैया एहि टोला में तोहर रिश्तेदार कोई नहीं छौ, कोई टोला में छा? ओ आइ भेस में वएह टोला जाइ छै हम, इएह रास्ता से। ए ई रास्ता से जाइ छियै? ओते पूछताछ कथी लए करै छै अहाँ? के दैया हमरा तऽ ये बात जेना सुनल बुझाइ है। हाँ अम्मा जी। एक गोरा के मात्र रहै छै एहन आवाज, दसो गोरा के रहै छै एहन आवाज। ऐसे बात। अम्मा जी हमरा कनि डर मा है के एकरा कोनो मुंह देखबै। कनिया एगो बात कहिए, सौसे दाखिल हेब कथी कहै छै से सुन ना, एकरो दी मुंह देखाब ने केहन छ, तू सब बड़ सुंदर रहै छ। नहीं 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 नहीं, ई हमर सोहर के सिवा कोई नहीं देख सकै हमर मुंह। ये ना हम सुन सब ना, लड़किए छियै ना। हम सब मोगी छियै, हम सब मरद नहीं छियै, देखा सकै छ तू नहीं सब? नहीं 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 देखाय, हमर सोहर खले छै, ककरो ने मुंह नहीं देखाय ले। ए, ठीक है जा। जाइ छी। ठीक है लेकिन कनिया हमरा कतौ न कतौ ये बात सुनल बुझाए, कतौ सुनने हेबै। अम्मा जी राइट बात कहै छै, हमहूँ सुनने छियै कतौ ई आवाज, लेकिन ध्यान नहि पड़ै। चल ओइसे अपना आरके कथी लेना देना छै, कोई रह। आसे आसे अम्मा जी चल चल चल। कथी करतै नहीं करतै असगरे हम घर में कथी कर बेसी कते अंगना सब में लागल है, हमरा समझ में नहीं आवे कथी कर। ये माई ये ये के है? है क्या छै? है क्या छै? मर जा मर जा। चप्पल किए उठाबै छियै? चल चल अइले हमरा घर में अकेला जाइ छै। अहाँ के घर वाली छियै हमे। ये माई के हमर घर वाली छी? हां। भगलो केने भगले, हमर घर वाली तोरा जिका रहत घर बुझा भूत लागल छै, जे कमाउ के छै ओकरा बेचो। यौ कथी यौ? हम अहाँ के घर वाली छी, समझ में नहीं आबै अहाँ के? ये माई ये माई करिए धुधुर पहनने छै आ हम केना बुझियौ तो हमर घर वाली छै? मुंह देखबै। के देखैबे तऽ कथी देखैबे? रुको मुंह देखा दै छी। के दैया जे के है ई, हमरा तऽ समझ में नहीं अबैया। ओहिना अहाँ के समझ में नहीं आबैया। नौटंकी करै छ तो। ये दैया। के छियै? ए पैसा राजी केना नहीं अबै छै, केना नहीं अबै छै लाई? हमरा छोड़ि कऽ चलि गेल छलै। डरे छोड़ के गेल छलियै अहाँ के हम। जेना पानी में मछली तड़पी तेना हम तोरा बिना तड़पै छली। सच में? अच्छा याद कर लिया ओए बंगलिया के खातिर हम ओते वेशभूषा बना गेल छी यौ। हम जे धामी के जोगार में गेल रहियै तऽ तू अपन दिमाग केना लगै आ केना चलि गेलही? पूरा परेशान करके राखि देले छल उ मोगिया। तोरा ओहने परेशान करै, अते गोरा के परेशान नहि करिया, तोरा परेशान करी। हां चुप चलू आब। पैसा राधे हम खाइ ले चलिए सके। यो कथी? ई हम नैहरा से कीन के आनलिए, देखै छियै नीक छै ना? बड़ नीक हो जोकरबाजी का लोग। अहूँ जे बाहर निकलब ने तऽ इएह लगा के निकलब। कैला? तब उ बंगल में नजर नहीं लागत अहाँ के? हम नहीं जाइ छी हमरो वहाँ। नहीं लागत। तोरा वहाँ नहीं लगे, चल घर में। उ बैग उठा लू ना। तोरा ई हो बैग आएगा कथी सब ले लिया? जय महाकाल, हर हर महादेव। सामान जो बदल लिया, सामान जो अभी हो तुम, हर हर महादेव। ए ए ए ए मर्दे अन्ना गेला डक रहे छ हैं, कुछ ध त लेलक कुत्ता तुत्ता गाम के। ए, अपना काम से मतलब रखा ना, अपना काम से मतलब रखा ना। नहीं चिचियाई छ ते ने जना। भगवान के नाम ना लो। ए भगवान के नाम ले लोग। त एहने गेले है बाबा चिचिया के कि मने मने भगवान के नाम लायल जाइ हम छै। कोनो चोर छी, हम कोनो चोर छी जे मने मने नाम लू भगवान के? हर हर महादेव। सकल से त पूरे लुच्चा लफंगा लगै छै, कोनो बाबाजी के ए, तोरा में अभी- गुण हमरा नहि बुझा रहल यऽ। बहुत कार्य से हम निकलल छी, बहुत भारी कार्य से। रास्ता में से हट जा, नहीं तो तोरा लेल ठीक ना होतो अभी। हे, कथी ठीक नहीं हेतै? कथी ठीक नहीं हेतै? हे, देखा तो, हे भगवान माफ करिया अभी एकरा, माफ करिया तू हमरा। देखा, ई बात न बुझ रहल है। जय महाकाल। धमकी नहीं था तोरा, धमकी से हमरा कुछ नहीं बिगड़ा वाला है। धमकी के बाद आप पता चलो तोरा, आप पता चल लो आजी गुजी धामी समझिए तू हमरा। हो बाबा, हमरा से भूल भ गेलै, हमरा अपने रूप में राब केला गिटी पे बचाने छ। आप पता चलो तोरा, रास्ता रोकी छे हमर, रास्ता रोकी छे तू। भूल भ गेलै, भूल भ गेलै। भस्म कर देबो अभी तोरा, भस्म। हमरा वापस लाब दे बाबा। अच्छा ले, अब तू कल्पे लगले तो तोरा आन दे छु वापस। जय महाकाल, हर हर महादेव। गौ बाबा, गौ बाबा। डर दे। आ जान गेलियै। अबे रास्ता भी छोड़ा, तोरा से बाद में बतिया। बाबा, तोरा बड़ शक्ति हो, ओनाहिते छिछियाल फिरै और छी। शक्ति तब हमरा केते उ बंगलनिया जानती, अब बंगलनिया देखते हमर पामर। कनी सुन ना, कहली कतौ जोगाड़ लगे वाला हेतै त। बाद में बतिया, बाद में। बाप रे बाप, बड़ा शक्तिशाली छलै ई। तऽ भूल भऽ गेलै हमरा, बेकार में एकरा नाम शनाप कहि देलियै। जा दे हमरा काम। हाँ स्वामी, कब आवे छे? तुमरे याद हमके बहुत सताबते हैं। हाँ, स्वामी, कोनो बंगलिया के फेरा में तो नहीं खुनो? हमरा यहाँ डर लागता बहुत। कनिया, जरा सुन न, हम कथी कहै छी। जल्दी फोन राख न, तब बाद में बात करियो। देखो न, अखनी तरकारी बनबै छलियै, बुझल? रुको रुको स्वामी। ये न सुन न, हम कथी कहै छी। देखो न, लोहिया चढ़े न छलियै गैस पे आ तेले निंगैठ गेलै। ये न सुन न, जादू से तू 1 किलो तेल बना दह त जल्दी। दादू तो एक तेल पे बना दो कथी है अम्मा जी? देखो देखो, जब तू की कहै छै आदमी के तू कुछो से कुछो बना सकै छ तो देखो, घर में जे खाए पिए छ अपना सब, तो ओइ सब पैसा कैला लगेबै? जादुए से तू एक बोरा चाउर धऽ दह, 5 किलो तेल दऽ दह, 5 किलो नून दऽ दह, तऽ भऽ गेलै। अम्मा जी। हाँ। एक बात बताई? कथी? जब भगवान जी बुद्धि बांटत रहले तो रउआ कहाँ गेल छलिए? हम पछुलका लाइन में छलियै। कथी भेलै से? पछुलका लाइन में छले। अभी मजाक करे के मूड हमरा के नहीं खे। हाँ, कथी कथी भेल? देखिए अम्मा जी, हम तेल नु नइखे बना सकत बानी। कैला कैला? अम्मा जी, ई जे हमके सिखोले बाने गुरुजी, हाँ, हाँ। ऐसे चेंज कर देला, तो ई हमके जब बुरा वक्त में ना काम आवेला तब ओके इस्तेमाल करेली। अच्छा, से बात छै? हाँ। आ तू जे कही की कहै छै दालि चाउर आ तेल बना देबो तऽ कथी भऽ जेतौ ओइसे? का होई? हाँ। हम बताते हैं। अगर हम दाल चावल तेल वगैरह बना देब नु, तो हमसे ई शक्ति है छीन जाए। अच्छा अच्छा अच्छा, से बात। तऽ ये न सुनो, छोड़ दे तू, बुझल? चलते, हम दुकान पर जाइ छियो आ तेल लऽ के अबै छियो। जा जा, गैस ताले गैस बंद कऽ दे चूल्हा, जा। अम्मा जी हमार ना पूरा मुरुखे बा। कबो बनाए दाल बनाई, कबो तेल बनाई, कबो आलू बनाई, तो कबो मूसा बनाई, तो चूहा बनाई। पूरा मुरुख बा। कबो हमके बोली पौड़ी बना दे, तो हम पौड़ी बना दे। गैस बन गई। काजल, ए बौआ छै? काजल। के छा? के है? काका छियो काका, तोहरा बा। काका, गोर लागे। जी जी। गोर लगाओ। खुशी रह, खुशी रह। तू आशीर्वाद ले ला पहले। बैठो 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 बैठो। केना छा, की हाल चाल छै? हाल चाल तो ठीक है हम। सुनै छियो तोरा बगल लिया रहा बच्चा बना दे बउआ। सही बात है ई, बुझला? उ जे हमरा बच्चा रहे बना देले, हैं तऽ हमरा सीमान में ले गेल तऽ हमरा ठीक भेल। तै पर हम चलि गेली उग्र साधना करे, हिमाचल रहली, चलि गेल ओनी, बुझला? पूरा साधना एबेर सिद्धि प्राप्त कऽ के ले बंगलनिया के एबेर ई चुट्टी बना के पीस देबी सोझे। हाँ, पीस द। बुझला? पीस द भाई सारा अथी के भाई, टोल में हिरबोरो मचा। वही ला हम एबे कलियो। हम कहली जाइ छी, पहिले बौआ से भेंट कऽ लेब काजल से, तब ओहि बंगलनिया के चुट्टी बना देबी सोझे। हाँ, वो करे खातिर हमर घर वाली रहे भाई के बढ़िया से अथी कऽ के ना है ना। गधा बना दियो तोरा, गधा बना दियो अभी। ओय, जतैया के गधा नहीं बनबा हमरा, ओकरा बनबा चुट्टी। नहीं किताब, बैठा। पिताई के बात नहीं बौआ, चल ना, वही ना चली छियै ओकरे घरे चल। हर तंत्र मंत्र ओकरा पर काम चलतै। ओ काका। तंत्र मंत्र पर बारे में तू जानी छौ कथू? हम छी धामी, हम बुझै छी, हमर जादू फेल न हो सकिया। तो एकदम से अच्छा हो तो चल। चल। काका हो, हमरा हम डर करते। लागै छै। डर डरा जा गलत, हम छी ना, आबा तू। तोरा केना डर लगै छै? चल भैसर अधिक हम देखा देबी, चल। आबा तू। ए बंगलिया, ए बंगलिया, बाहर निकल। गए हम सब बैंक वाली। ए, बाहर निकल। यो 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 यो। अभियो तू आदत सुधारबे कि ना अपन? ना सुधार। ना सुधारबी? गांव के जब परेशान कर छी तू छोड़बी कि ना परेशान करना? अच्छा, गांव के हम परेशान करेले? के परेशान करी छी? अच्छा, गांव के हम परेशान नहीं के करत, गांव वाला हमके परेशान करता, ठीक बा? ई सब मुरुख है, ई सब मुरुख है। हां शायद। बत्तख रही, एकरा बना देली मुरुख के। ए बेसी नहीं फुरफुरा, ओहि दिना जे बच्चा बनेना छल तऽ बिसरि गेलियै? आब कथी बने ओहि के? दिन हम अपना गोसाई के मुर्गी नहीं बना के सब काल धाली करी किया। सुना ना तू, सुना ना। किया के? सुना का बौआ। हाँ। हम कहै छी ओहि दिना हम अपना गोसाई के न रही सलामी थैले, हमरा बना देलक बौआ। आइ आयल छी हम सिद्धि प्राप्त कऽ के तोरा दुनू के भैंसी बना के बनबू। अच्छा। बना दो। अच्छा अच्छा। भला आदमी के काम हब। हाँ। गांव के परेशान करना छोड़ दियौ। हाँ। जहाँ के छे तहाँ चल जो चुपचाप। धमिया, एकटा चीज सुन ले, हमर पुतोह परेशान नहीं कर छै, जब भी सब मुंह में हाथ डाले छै तब परेशान करे हो। एके गो आदमी हैं? एके गो आदमी रहती तो छोड़ दितियो। तोरा तीनू के हम ओकरा कुत्ता राय बना देलक, कुत्ता ओकरा घर रहे बना देने पंचायत भेल है तो ई धोतिया आई कल के कुत्ता बना दे। हे, तो कुत्ता रहे बना दे। केना? अच्छा, कहल कह के। कनिया ना। अब ये बाप के कथी करब बुझाए धमिया फेरो गेलै पंगा। अम्मा जी, रउआ चिंता ना ले, हमने दोनों के देह बांध चुकल बा, ठीक बा? नहीं कुछ होतै। धमिया कुछ ना कर पाए। कथी फुसुर फुसुर बाजल छै? हम दोनों के बाल भी बाखा ना कर पाए। ये भी अत ए धमिया, कतनो पावर लगा ले मनो तो तुमसे एक दाल भी ना गली, ठीक बा? देखबे पामर तू। देखाई। देखबे पामर। गलत। देखा देखा का। गलत हो, देखा दो। ठीक बा, देखाई। देखा दो। जय महाकाल। हाँ। हर हर महादेव। देखाबो अपन पाप। बहिन गेलै। जय बाबा भोलेनाथ। ए बुढ़े, तू अजमा ले लो, अब हम अजमाई अजमाई। जय भगवान, जय भगवान, सहाय हुआ हो बाबा, सहाय हुआ। जादू ये भाग जाएगा, भाग जाए ये, चल लो बा। भागै छी कत, भागै छी कत? चल उठा के ला जो। रख ला जाओ। आब कोनो जिंदगी में एकरा ठीक नहीं करे। ना माँ जी, ई धमिया का हम ठीक करब। ये तो ये ला दो। यही बो भगवेटा का नाम बड़ सीखने छी। मार मुंहे चीर देबा, जा के सीधे करिया बना के देखाई। नहीं नहीं नहीं, हम देखते। चल ये तू सब चल बनाओ। लगे। चलू ना। ये मोगियानी बना दोनों दल। के देखे पड़ी अम्मा जी। अखनी एकरे टा बनेला न धमिया बा का कनी दोसर चाल चलत, तकर बाद पता चलतै दुनू साइड। अम्मा जी, बहुत अब हो गइल, बड़ा टाई टाई करत है दोनों, एकटा के मुर्गा एकटा के मुर्गी बना दे। हां, दुनू लोल मलोल दे के बैठा लेतै, चल। बुढ़वा कहै छलै हम बड़ जानै छी, देखली मरल के मंत्र बना देलकै खड़ी। हम पिन कहै छलियै चलू चलू, हमरा डर लागै छै आब। तो पिन कहै छल? हम पिन कहै छलियै? अपने कहै छी चलू चलू करैत रहै छी। ओ दीपक भैया। बोला भी। भैया। भैया। ओ भऽ दीपक भैया, बाहर निकला ना। आब गेले, हमर बाबू छोड़ि देलकै काम धाम कर। हौ, जुलुम भऽ गेल। तोरा कहने रहियो हमरा दूरा पर नहीं आबे ला, तऽ कैले एलियै? हुआ देखो ना। के ई? हौ, जुलुम भऽ गेल, तोरे बाउ छो। खरिया बना देलकै? करिया बना देलकै। आ बुढ़वा पिनै के गेलै, बोलू हम बड़ जानै छियै, मरलकै आ बंगलनिया मंत्र बना देलकै आ खरगोश। धर तऽ धर तऽ धर तऽ नीचा में। भागि नहि जा। ए, धर ना, नहीं भगते। घर तोहर चिन्हने छौ, देखै छौ। ला, एहि बेर बहुत कसगर मारि देने है, नहीं बनि रहल है, देवतो नहीं काम कर रहल है अपना घर के। नहि काम कर। तोरा समझाबै चलिया कि कहियो मारल जेबा हो। ल जा, तोरे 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 सबके लागी उ गेल छलै। जो अपने अंगना में पोसिया, जो अपने अंगना में चलो हम पोसिया। अपने अंगना में लऽ जइयै। अपने गेल छल काका, हम एबरी नहीं गेल छलियै बोलाबै लए। कते हम कोरा लऽ कऽ एकरा खेलैबै। अब हम कथी करी? घास खेबा घास। दहन अनार तो खेतै। सब बात कहैत रही वही आओ काका दुआरे। मने नहीं जाना, ओते रहो ना, ओते रहो, ओते। कथी तो कहियो? तोरा लग गेल छलो तो तू रोकि देती ने, केला ओकरा लऽ जाय देलियै? अब हम सब कुछो नहीं कहलियै, पिनै के बुढ़वा गेलैया, हम ऐसा है वैसा है। नहीं है, ठीक है, पिने के गेले ने तऽ आब एकर धामिये पहिने छूटि जेतै। आब एहने एकरा रह दै छी, बड़ पहिले टटर बजैत रहै छलै। आब घास खिएबै आ रखबै। जा रखिया। आब केकरो भलाइए करऽ नहि जेतै, रह बुढ़बा ये। चल जो चल। चलू। बैस रही देखै छी बढ़ जाइ छै झगड़ा करत तो सौतिन के बेटी चल घर। के वजह से जाइ छै। हम कहलियै भुरका कीन के चलू तऽ नहि। कनिया साड़ी बड़ नीक देलकै ने, पैसो लगलै तऽ। एक बात बताइए अम्मा जी। हाँ, कथी कहै छा? यहाँ पर ने बहुत महंगा साड़ी बा। कहाँ महंगा लेलकै? चार एक ठो साड़ी के 4000 ले लेला। हमरा ओनी ना 4000 में 4 ठो साड़ी हो जाई। आई है, ये ते सस्ता रहे छौ ना। हाँ अम्मा जी। तो ये न सुनो ना, बौआ जे फोन करता कि नहीं तो ओकरा कहियो ओने से 4-5 गो साड़ी ने नहीं एते। आसे आसे अम्मा जी। अच्छा चलो चलो चलो। ओए चिकनी चमेली मार्केट गेल छली, हमरो जरे चलू एक चोटी मार्केट घुमा दै छी हम। ए तमीज से बात करू अम्मा जी। ए सलमान खान बाप के बैंक खाओ जे मार्केट घुमा देबे त एक चोटी कहियो न जाइला हमरा जरे देखियो मार्केट पूरा मार्केट घुमा देबे। ए चलो न साइड हो। चलू ना चलू ना मार्केट जमाई हो घुमा अम्मा देब जी। अपना जरे। बहुत दिमाग छै, दिमाग नाम के चीज नहीं उतर है, जा निकाल से। अहाँ केला बीच में बजै छी, अहाँ जाउ ने अपन काम से, हम अपन काम करि रहल छी। ए हम चल जाओ। हाँ तऽ जाउ ने, हम अपन काम करि रहल छी ने। ए बेसी चल निकाल से। जाउ ने अपन काम करू ने। दादागिरी जमबै छा लफुआ लफंगा सब। चलू ए चलू भैया चलू। अम्मा जी हमके बहुत गुस्सा आबे। एक मिनट। कथी झूठे के मंत्र मारै छी, चलू ने हमरा जरे घुम। जा कहाँ देखाय है चुट्टी बनेल ह? आमा जी बिला दिली हम ओके। बिलाइए देल ह? हाँ। जा ऐसा लफुआ हमके पसंद नहीं के बारे। चल ठीक है चलो चलो। है गलती भ गेलै हमरा से, आपस आइन दुखिया से हम किछो न करब छेड़खानी तेर। नहीं कुछो करबे न बौआ। हाँ नहीं किछो करबे, नहीं किछो करबे। नहीं तऽ हमर आपस कन- हमरा आइन दुकान आइ तो के आपस आइन दुकी। हमर कनिया बड़ पिता छै बुझले। हे धिया पुता छै, लाइब दहो आपस, लाइब दहो। ले ये ले चल ले वापस। हाँ चल हैं? मदर बाप ये सिखबै हाँ, ये संस्कार देना छोरी मौगी के जिसके ना फिर। आब आब नहीं हेती गलती, आब नहीं हेती गलती। जना मत हेबे न करे हम चला लफुआ। होते, ये होते, करती आब का आब नहीं जिसके ये करती का काल धिया पुता नहीं रहत आ जिसका आबो लगे बच्चा छोड़ छोड़ दे। हाँ ले चलो चलो चलिए। आ हमरा लगे छ वो डमरू आ डमरू को कहू के ना छो करऽ पड़ता। हाँ अम्मा जी रवा सही कहतानी। ई सब बड़ फटर फटर कर छै, देखै छ बारम्बार उ धमिया बा के लए के चल आबै छै। कुछ तो करे पड़ी हमके। ई बुझै छै कि हमरा से सक जेतै से बुझाय। चल आब। हमसे सके कभी नहीं। केला बोलेला भैया कह न कथी भेल है? रे कथी कहियो रे धामी बा। हाँ। सिद्धि प्राप्त क के आयल रहलै। के ओहि दिन जे गेल रह से? हाँ जे हाँ। गेलियै। हाँ। जे उ बंगलिया फोन खरिया बना देलकै। के रे बाबा के? हाँ। हमर काका के। हमरा तऽ जी रहत उ रहल डर। खरिया बना देलकै ह? खरिया नहीं बनल। अरे तो सिद्धि प्राप्त करलक बादो बना देलकै। किया नहीं गेली कोन प्राप्त रही करने, सिद्धि प्राप्त रही करने कि कोन प्राप्त रही करने। अरे भैया ई ते बड़ा जुलुम बात है हो। जुलुम बात नहीं है। हाँ। एहि लागी तोरा बोलेलियो हँ जे कथी करबह, टोल पड़ोस में तऽ तहू छ एगो नहीं। हाँ, की हाँ। कयल जाय ओकरा? ई बात ई देखो एहि बात के आइडिया भौजी ल होते। अरे भौजी वो जे बाबा है ओकर ओकर कोनो तो गुरु तो होते ना जकरा से वो सीखने होते। जरूर हेतै। वही बाबा के पता लगाओ ना कोई रहे है। ए खरिया बना देने है ओकरा तऽ केना पता लगतै? यौ, ओकरा बेटा के तऽ पता होते ना। सही कहलियै अहाँ, ओकर बेटा के हमर भाईजी के जरूर पता हेतै। हाँ। ओकर बेटो केहन है जे बुढ़वा के ई घास खीबै। ओकर बेटा? हाँ। ओकरा बेटा कोनो चिंते नहीं है। ना। चिंता केहन है गेलियै? दू पाली बन गेलै ने ताहि दुआरे नहीं। ए ओकर बेटो ओहने बुझाय है। आइए चलब। एक बेर कहै छी अहाँ के तऽ बात समझ में नहीं आबी हब। कहै छी एकरा से दूर नहीं बैठला तऽ नहीं सुनाई हब। रह रह के हमरा पछाड़ी कच कराबत रहे छी अहाँ। अहाँ के पछाड़ी हम करै छी, अहाँ के निमन बात नहीं कहै छी। कथी निमन बात कहै छी? बतियाइ छी भौजी से कोनो प्लान बनबैत रहै छी, काम के बारे में बतियाइत रहै छी, रह रह के हमरा पछाड़ी आबैत रहै छी, कथी करा? हमहूँ बुझै छी कथी प्लान बनब छ, फिर से सुगर बनबे आँय? बारम्बार एकेटा बात के सुगर दे। बनबे के कथी? खरिया के कैला मां छोड़ दे ना। सब दिन सब दिन करते रहे, सब दिन करते रहे एकरा। कतौ गेली तऽ छोड़ चलि अबै छी। नहीं मारू ना। भौजी नहीं छोड़बै एकरा। गई छोड़ो भी ना मुँह। जे कर के से करू, बदर खसुआ नहीं तऽ निमन बात कहै छी हे तऽ गाड़ी पर हमरा कथी? ए तऽ चुप ना। केला ओना बाजू केला देखै जाने भाई अहाँ सबके अथी जो होई हब। ओकरा केला कुत्ता बनतै। कुत्ता नहीं बनतै बनतै। ओकर बाप। हम निमन कहै छी तऽ हमरा मारै छी, लो हम जाइ। दस दस निकल। जे मन से करू। तऽ यौ बौआ अहाँके कनिया बड समकल यऽ, जखन तखन अहींके पीछा पड़ल रहैया। पागल है उ। उ सोन कल है तो बम कल छै। अधि कहि के झगड़ा होई त छोड़बो नहीं होई हाले। कथी करै छलियै, छोड़बै नहि छलियै तऽ? अरे कतऽ से उठा के उ बात सब छोड़ा, उ बड़का बाबा लग तू जेबा कहिया से हमरा कह। काल्हि चलै छी। काल्हि खन जेबह? हाँ, काल्हि चल ना, भोरे निकलै छी। हमरा भोरे हमरा घरे बोलबाई है तू बुझला होते संगे चली सब भौजी अहूँ आए ठीक अहन रहबै तऽ केना होतै हाँ हम जरूर आयब चल चलो चलो चल अने सुनू ने बुआ हाँ। हम कको के ले जायब हाँ हाँ तो कह लैद के लऽ जे मूड़ी पक्का का के हाँ तो अति बेटा तो खड़िया बना दे लऽ जाय पड़तै कई दिन से घास खाइ चल, चल। पिंजरा बना लिअ हाँ, चल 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 सूखि गेलै आब सबटा ई डिब्बामे करि कऽ धऽ दैतियै कनिया कनिया कहलियै की डिब्बा छै ओने से उठेना चलो ने तिलौरी सब उठेना देबो तऽ नहि होतै धरो डिब्बा काकी हाँ ये काकी कथी कहू कथी बोलो बड़ा मछली आम छै हाँ काकी ई हमर पूर्णिमा है ना हाँ कथी कहू फिर से अहाँ सुन के ने विरोध में लागल यऽ विरोध में हाँ का कहली ओ डमरू है ना आ डमरू के घर वाली से एगो हमरो है ना पूर्णिमा ऊ गे दैया एकरा के मन नहीं शांत भेल है अम्मा जी हाँ। आब बहुत भऽ गेल बुझलिस आब हम जे करबै से करबे करबै एहि बेर कनिया तोरा जे मन इच्छा से कर बुझल हम नहीं रोकबा काकी निमन बात कहली अपना मर्दावा के तो हमरा बड़ मार मारलक हम्म उ नहीं सुधरता उ नहीं सुधरता ठीक है बा हम देख ठीक है तू कह देलक कि ना ठीक है हम कहै छी काकी हमरो से राजा के ने कथू बना दियो तब शांत रहती वो ठीक ए। बा रोवा जाई हम सोचे बानी अच्छा हम जाइ छी की अम्मा जी कुछ ज्यादा ना ई डमरू आ डमरू के घरवाली करत जादे करे छै फुरफुराय छै ओकर माने की तोरा एते उछानर देते कि ने तू भागि जेबा से बुझ हम हम बंगाल के बानी के उस समय डरत बानी हाँ अम्मा जी ई बेचारी के घर वाला के ना बाद में देखल जाए पहले डमरू आ डमरू के घर वाली के देखल जाए चल अखनिए जेबा हाँ चलिए बजर कसुआ के ना मारलो के तो गोरा के कथी बेर कैला रखे घारी छियै कैला बड़ पिताल बुझाइल काकी आइ ओ बाप के ला पिताई ले बुझाई से वही सबके चक्कर में के पिताई हेब काकी मने कथू बनाइत नहीं अहाँ सबके तब वही से अहाँ सबके हिस्सा छूटत कैला त निगेटिव अहाँ सोच रहे से हमरा कहू त चलू सोच- देखै छी कथी भेल ओकरा सब ये माय के फोर कथू बना दीदी तो नहीं बनाती कथू चलू जा चलू ना त हमरा डरो लगी होब हमरा तऽ साफ लागि गेल अम्मा जी आप भर भर में कर आप चुपे चाप कर चुपे चाप कतऽ गेलै सारा दुआ सब बुझाइ कतौ भागि उगि गेल ने हाँ आब नीक भेलो ने आब दुनू छिछियो पागल एकटा तू भेमिया एकटा तू भेमिया दुनू कथी भेलै काकी कथी भेलै ने देखै छै बकरी है दूगो आई काकी देखी जाय के डर छली उहे चीज भ गेली बकरी बना देलियै हाँ बकरी बना देलियो बकरी बना देलियै हे, हे, काकी हे, छोड़ छोड़, ठीक कर दी ना ठीक कर दी ना ओकरा ठीक कर दू अहाँ ये देख रहल छी पूरा शरीर तो उ बढ़िया है नहीं तो अहूँ को बना दे हे, ठीक कर दी कतऽ घूमती उ अब हम ठीक करब कबो न हे, कर ये दी ना, कर कनिया दी। यार बाप काकियो ने केना सुनी बना है। देलकै? आ कनिया जली सेहो ने सुनी है बकरी के दीदियो के बना देल के भैयो के बना देल के ओकरा काटि के खा लेले जानकारी ओकरा केना भऽ गेलै हे एगो बात कहू हाँ हमरा छला डर भ गेल तो हम काटी के गेल छली कहे अरे पगली तू कोयला वाला करके बना देलकै ओकरा बाप रे तो हमरा की अब मालूम ओकरा लजाए पड़ता है। बना देती पकड़ू पकड़ू नहीं एगो के हाँ चलू ना पकड़ू पकड़ू चलू लजा पटे जल्दी जल्दी हो त चलू ने हाँ, त चलू। जेबे करै छी ने चलू चलू खा न आब तऽ इएह खा कऽ तोहर दिन गुजर चलतऽ ने तऽ कैला महकै छ रे सार रे हमरा हमरा गुरुजी ले ले चल ना ए नहि ठीक कऽ देबै तऽ फेरो जेबह सबके ठीक करै लए हम ना कहू कला कौन चीज से जबरदस्ती घास खो न खो न खाना हो खाना फेरो जेतै एकरा ठीक करा दिए आ फेरो जेतै ओतऽ लोकके भलाई करै लए। आब देखै छ पुतोहुओ सब कते नीक मानै छ, एकदम रहै छ, तीनू रहै छ घास खिबैत तोरा। डमरू भैया कते भारी देखै छी। ये मोटकी तो हम दूसरे पर भारी है। देखो ना डमरू भैया ही ये फिर से बना देलकी। डमरू भैया के बना देलकी खांसी। ई जे आयल रहे एक दिन से। हां से आ ई के है, ई जे काजल है। हां काजल है ये। एकरा घर वाले ए त फेरो बना देलके। फिर से बना केना करे जाना बांध के ओकरा घास तास दियो खाइ ले। केना देबी घास खाइ ले? ओ डमरू भैया दीदी बजबो नहीं करी तब भी से चुप चापे। बुढ़वा कहे गुरुजी लला जाला ठीक है, हम तो कहै छी एहने बड़ बढ़िया बड़ बात माने है। गुरुजी के बारे में तोरा पता हो? पता है कि वही न चल एकरा सब बोला चल। डमरू भैया नहीं हमरा भाव के ठीक करवा के मन नहीं, हम कहै छी एहने रहे। हां ठीक कह। डमरू भैया नहीं टोला में तो केनको बढ़िया नहीं लगे। रोई छला त छमक छमक के छली टोला से। हां की बात खरिया से आदमी बनबा ना। चल न हो फेर त नहीं झगड़ा करबा घर में, आ फेर त भलाई करे नहीं जेबा। जल्दी से आदमी बना देना हमरा रे, जल्दी बना दे आदमी, हम न जबुआ भलाई करे। हां तो ये अपना बात पर टिकल रहिया, गुरुजी ल जेबा ठीक है। चल चल ल चल बैठली लो यो नहीं जाई, चलो ना। चल आओ डमरू भैया ठीक कर। चलो बाप चलो चलो गुरुजी ल चलो जल्दी जल्दी। आव कनी आव, कामो बर्बाद कर देलकै ई सब। आब की कहै छै कोनो चिंता नहीं बुझला, कतनो नाक दरद को कोई रह जाए ओकरा बनबै के नहीं। आदि अम्मा अम्मा जी एबर ना पतले बना के ना हगी ना मुदी ना कुछो। ठीके कहल तू, मन रब सही एकरा सबके। हमर पुतहुआ के देखै है त काउंट लगे है करे जी। कनिया चल नाश्ता कर जे, तकर बाद से उठेबै उठेबै। चल भूख लगल है। कथी कहल गा गुरुजी से था कि ना? हां कहलके जो बंगलनिया ठीके है बुझला, तू बंगलनिया ठीक है जो ओकरा बेसी परेशान करै छी त बना दै छी। त ओकरो आर के समझा दह। ई बौआ त सब दिन के नंगटिनी के नंगटिनिए रह गेलै। इहे होते कुछ उकसैले ओकरा त बना देलकै, एकरा चक्कर में हमहू फंस गेली। तू घास खाइ छला त दिन से त नीक लगल। अरे आ तोरा कोन जरूरी रहू घास खियाबे के? चाउर न रहली घर में, खुद ही खरायो रहली त खुद ही खियाते हमरा घास खिया खिया के। आ तू आइ के बाद अइहे ना हमरा घरे कहियो, एकरे वजह से तू बेर बौआ बना देलक, खरायो बना देलक। कहि जा भलाई होतो ओइ बंगलिया के गोर पकड़ के ओए गिर के माफी मांगिया तभिए तोर भलाई होतो। हमरा पहिने बार छल बकरा बनाइने, एकरा तो दू दू बार तोरा तो पारा बनाइए ने दे छौ पारा। हमरा बार से तू ठीक बा ले लियो हम त जा अभी जा तू सब जा। हमरा दूरा पर पलट के चल ग चल चलो बाप चलो चल ल अपना घर। चलो ना कते हमरा टेंशन बैठते बैठते दीदी के त हमरा ओकरा से नहीं लगिया बुझला। नहीं लगबैया। आ तू अपने घर वाले के यार समझा दो। आ यहाँ या समझ गेलिए या चलो ना। नहीं जाब नहीं जाब यहाँ नहीं जाए जाए के तब चलू कहीं है घर में त नीनो नहीं हेतै, खेलिए से मन सुतै के ये त सुतिए। ई सब केना ठीक भऽ गेलै? अम्मा जी हमरा लागे त कोई ताकतवर होई इंसान से के ठीक कर दे। अच्छा त ये त कथी कर लेलिए जन इंसान नहीं मिले अपन घर। जल्दी जल्दी माफी गोर लगै छी, माफी मांगो अइली। बड शर्मिंदा छियै। अब अहाँ सब माफ कर दू हमरा, हमरा से बड बड़का गलती भ गेलै। एक बात बतावा ठीक कैसे हो गेल? ठीक हां ठीक हमरा धामी के गुरुजी कहलकैया, कहलकै अब गलती कैला आ दोसरा के जे बनि के अयबा त छोड़ देबौ ओहन। ए वार्निंग देने है वार्निंग। हां तोरा के वार्निंग मिलल बा। ए बड अनाप शनाप कह देलियै अहाँके, बड उत्साह देलियै, आब बहुत अब शर्मिंदा महसूस कर रहल छी। ए बेसी दिमाग नहीं चाट, चुपचाप अपन अपन घर निकल। आज दिन के बाद जे कोनो षड्यंत्र रचल कि ना त ठीक से नहीं बुझबो। कुछो नहीं रचबै आब, षड्यंत्र तड़यंत्र नहीं रचबै आब, जाइ छी काम धंधा। काकी माफ कर दे, आब हम सब कथो अहाँ के रास्ते में नहीं आब हम। माफ कर दियो के। हां त ठीक चल। अच्छा जा चल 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 बाप रे चल अब ये कहर चक्कर में। अम्मा जी खुश नसीब रहो वैसे गुरुजी ठीक कर दे। ये हमरा बुझाइ गुरुजी ताकत के बहुत छलै ना। अम्मा जी हमसे ताकतवर न देखला ना, वार्निंग दे के पठोले रहो के। हां से त कहल के जेबे ठीक लगा अगला बेर नहीं करते तो उहे न रहते तो बारंबार उ सब अपना आर करते टॉर्चर करे ले। आ तो बारंबार ठीक कर देती ओकरा, लेकिन उ धामी बुझाइ है, उ धामी के गुरुजी है नहीं है ताकत बर। हां नहीं छै ठीक है। ये ना सुनो ना, हम कनी आराम करते ना, कनी एना ना केस हो सुधा ना। ए अम्मा जी लाई यहाँ पर मुड़ी भाजी ना ना जिकै छ। नजीकै छ अब आ खुट्टा दुख्यो किन टेन्सन गरेको हं? राजाको हाथी मैसित छ 100 तोला सुन छ लासाको। आ पढाइ लिखाइमा कमजोर छु, आ वैज्ञानिक बन्छु नासाको। यो के सुनाउनु भएको मलाई? ए, बोल्नु भएको छ। ए त गाना गाएर सुनाएको थकान दूर हुन्छ बढी के। छिटो हिँड्नु न, मलाई तिर्खा लागेको छ। जाम ल हिँड्नु। जाम छिटो। अगोरा मुखरा है मुझको तिलकाला, यचको मचको का करोना गोरा मुखरा। ए डमरू दाजु। यदय रे के हई? ए हैं ए बेला हमर परिवार। यदय परिवार परिवार हौ। अगाडि ये न न के ढंढोरा पीट दऊ। परिवार हौ र। अरे यो को छिट्टा छ। परिवार ये हमर बुढी। तो यो को छिट्टा छ उता तोरी के कति रहेछ बजे तू जाए से। ए बुढा को हो यो? ए ए दाजु भयो दाजु। आ दाजु के ढोइ गेले, ढोइ गेले दाजु के। खुश रह, केना ढोक देती हमरा। प्रणाम कल को तोरा नन नॉलेज हो। हां हां प्रणाम कर आइ रह। नेपाली कान्छी हो, नेपाली कान्छे ज्यादा अटर पटर न बोल्नु। पोखरी तलाउ न आउँछ। आ पोखरी आ का पोखरी आउँछ मलाई। हां बियाह कर ली हिया न मंदिर में से भगा के ले लिया। गाछी पर फरी छे, बियाह न करबी त कहां से होते? बड़ निक कर ले भने छिटो हिँड्नु न। चलै छी रसगुल्ला 2 सेकेंड घरी बतिया तोरा जरा। चल जो जो। बहारो फूल बरसाओ ये दया मेरा में। अब लगते बढ़िया अपना आपके बंगलिया कह हम गिरथान छी, घर में थुरते तो बुझते, सौतिनिया बस आ बसते तो बुझते। जाइ छी हम आ ई खुशखबरी पूरा टोल में जाइ छी कहि दिअ। बड़ निक लगते आब चल। कहाँ फोन लागत है कर? फोनो स्विच ऑफ बा। जा कति बेला? हां कति बेला? अम्मा जी सुनी ना, उ स्वामी जी के कॉले नहीं के लागत बा। नहीं लागे छै फोन बम बम के? 3-4 दिन से ट्राई कर लेने बानी। से तो ठीके कहला, 3-4 दिन से हमरो मोबाइल में फोन नहीं केना है छौरा। हमके बहुत घबराहट हमरा फील होता। बुझाय है कि मोबाइल तोबाइल न छोरा के हरा गेले। ना ना मोबाइल कैसे हरा जाए, हमके बहुत घबराहट होता। चिंता नहीं करो तो बुझला, छोरा कतौ से न कतौ से फोन करबे करते बुझला, चिंता नहीं करो। 4 दिन हो गइल। देखी तो कते टेंशन लै छै, कइले टेंशन धिया पुता छै हरा जेतै। वैसन बात नहीं के अम्मा जी, तब अभी एक बार कॉल करे के चाहिए। अगर ओकर फोन हरा गइल होई तो दूसरा मोबाइल से तो जरूर कॉल करी ना। से तो है कि कंपनी में काम बेसी टाइट क देलकै, फोन तो नहीं चलबऽ दै है, ऐसो भऽ सकै छै ना। हाँ वो भी हो सकेला। आ हम कहै छियै आ कहूँ घरे अबैत होतै तऽ रास्ता बाट में नेटवर्क नहीं होतै। हाँ अम्मा जी रवा सही कहतानी। तब तो चिंता कैले कर छौ ते? हम फोगन में चिंता करतानी। एना सुन, मोबाइल तोबाइल के टेंशन छोड़ा आ साड़ी जे किन के जे लेलह ने ताहिमे फॉल्स लगबऽ पड़तै बुझलह, फॉल्स लगाबो बैठ के साड़ी में। ठीक है अम्मा जी। दोकरा नंगरिया ने फेर चढ़ाय। यो खुशखबरी छियै, हम भगवान कहौ ना टोला मोहल्ला छिछियाल घुरै छियै। हम छिछियाल घुरै छी। हां त की? तै दुआरे तोरा कछु मर्दाना पुरवाली रे। जाइ छी खुशखबरी दऽ दिया, बम बम बियाह क कहलियै दोसर। भाई के बियाह कर के लगे? हां बड़ नीक है, उजर धब धब कनिया है, बंगलनिया सब बढ़िया। कैला हल्ला करे छहो? देख एकरे घर जाइ छली हम। हां कहा ना। करे बम बम नहीं हो। हां बम बम दोसर बियाह क कहलियै। हो पाली बियाह कल के? हां बड़ नीक कनिया है। कनिया बड़ बड़ सुंदर है। ई भैया झूठ होती बज, कथी बज? हम झूठ देखल देखने होबे तब देखलियै, यहां एक से देखलियै। अपना एक से देखलो। हां त भैया बम बम अनल की कनिया के एते अहाँ केला खुश छी त? जे दैया त हम खुश नहीं रहू। ओते दिना बंगलनिया राज करलकै, अपना सबके कते सतैलक नहीं देखल हँ? एकरा कुत्ता रहे बना देने, एकरा रहे हंस बना देने, पक पक बज। हैं? हमरा रहे बकरा बना देने। हां ओइ बंगलनिया के अथी होतै। अब ससरतै ओकरा। अहाँ किया दुखी होइ छी? अहूँ खुशी होउ ना। हम दुखी नहीं होइ छी, यानी हमरा कथी समझ में नहीं अभी। एकरा कथी समझ में होतै? ओकरा दुनू के झगड़ा होते ना तो पूरा टोला अब देखते, अपना सबके बेइज्जती करते। रे सौतीन में सौतीन कहियो पटलैया देखलियै? देखिए आब झट्टा झट्टी होते ओकरा दुनू के। तब ससरतै झगड़ा होतै तब। यानी सुन, हाँ कौन? चल अपना घर के पजरा ल देवाल कात में से सुन आ झगड़ा के मजा ले। चल ना त आ भैया जी ऐसे बत त केना सुनब अपना सब? ये तो चल हमरा जोरे रहिए ना। बस तो डराइ छै, हम नहीं डराइ छी। चल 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 बाप रे बाप चल तो कना ना हुरा उठै छ गई भैया दही के बेटी चल न त।